गाय अरे सुन न सुन न कहै छौ आम देख गए सौतीन तोरा सौतीन गए। बाप रे बाप, एकटा सौतीन के कतऽ से आनने छै, कोन गाम से आनने छै? बाप रे, भरि ना ओकरा काम नहि करै छै, भरि ना हमे खेत आरमे काम करैत रहै छै। बाप रे बाप, भरि ना ई सौतीन आमे खाइमे न रहै छै। कोन गाम से छै नहि अछि ई, भरि दिन आमे खाइत खाइत बाबू पेट फुला लेने छै। ई हमर एकटा सिया छै, की कहबै ओकरा, कतऽ से आनने छी ई? गाय कथी कथी गा? गाय डाकनी, भरि दिन आमे कतऽ मिलल छै गाय? भरि दिन सौतीन आमे खाइत रहै छै। हमर सिया के केला बान्हि कऽ राज करै छै, राज। ए राज करै छै, राज ककरा के राज करै छौ गे? तू गे गे तू तोरा बियाह के लाम हमरा उड़ाय के लाम छै गे। उड़ाड़ के नहि आनने छै गे, हमरा तऽ सिनूर दए के आनने छै 10 गोरे के बीच में गे। हमरा की उड़ाय के लाम छै गे? उड़ाड़ के तऽ कथी के आनने छै गे? ना तोरे ना बाजू। गे डाकनी, एक केना खाइ छै गे? लाज नहि छै हमर केला आम खाइ खावा छै। खावा कसलो नहीं राम। तोर भाय आब देने छला? छला। गे बेसी नहि बाज हमरा, हम ओते बात कहि दै छी। गाय अरे सुन न सुन न कहै छौ। आम देख गए सौतीन तोरा सौतीन गए। गए एगा तोरा सबके की लगल छौ? हाँ, कुछो आँखि देखने छी तोरा ए सब? बदर खसुआ, ए बदर खसुआ, हमर सौतीन के आनने जाय छी। हम आम खाइ छै कथी ले देखल जाय या? ओना तोरा कथी ले जलन उठैत रहै छौ से कह। जलन नहि उठतै? नया नया आम एलै तऽ ओकरा बहुत मानै छोट छियै। चीज छियै सब, छोट चीज। बहुत अच्छी है हमरा माय बाप के ना बहुत फुलबारी के बुझलिए, ओते माय बाप हमर दस से खाइ। जो हुला ना तो हुला गोहा ला गोहार खरीद रहे छै, अंगना में गोहा ला गोहार। फुलबारी नया नया माल देखै तऽ लोक कैसन ओहि पर बहुत मन जाइत रहै छै। तऽ ना नया नया यऽ ने तऽ खूब मन जाइए ना, पुरनकी पर की जेतै कहि कऽ। ए, से बात छै ने। तोरा की लगल छौ? एकरा देख के तोरा किया ते जलैत रहै छी? कथी लए नहि जलबै? हम आम 50 टका किलो कीन कऽ आनली। 50 टका पैसा हमही ने देने रहियै। कहाँ देने रहियै पैसा? हमर बाप भेज देने छलै गामसँ। बाप बुझलियै भेज ने? दै छै। बाप भेज हमर सियान कमत से कत खाइत कला सात घरे दुश्मन के झगड़ा होइ छै। बुझली ना, अंगना से एकदम झोटा पकड़ के तोरा अब निकाल की कहै, देबै। न ठीक भेलै। त कहा कहा रे गे अंगरी मुल दै छी गे, अंगरी गे। ए तोर के मार करे के विचार केने छी? अहाँ बेसी बजबै तऽ कहै छै कथी छै तऽ खर्रे खर्रे ए, हाथ वो देब। करैत करैत देह के देखी तऽ सबटा हड्डी झक झक करै हड्डी छै। जगह तऽ सिक्स पैक बनेने छै, सिक्स पैक। हँ। ना नहि छौ तोरा हमे हमरे बे ई बदर खसुआ मुड़ी मच्छर बा केहन के आनलकै न, कनि मुँह कान देखै ले नीक ए, की के मुँह चिरली तोरा कऽ। एते जलन उठै छौ, खा देली हे, खा देली। खाइत कला सात घरे दुश्मन के झगड़ा होइ छै। तोरा निकल जमा बड़ा से। खून कए देलकै एकरा, खून कए देलकै, खेलहाइन पानि कए देलकै। हमरा त क्या ना जे भगवान के तो बहुत तोरो हेती केना के बदर खसुआ। ए, पहिले एते नचन कहाँ रहै तू? हाँ? खून दे, खून कए देली, खून कए देली। लोक की कहतै? लोक की कहतै? अरे तारी, लोक की कहतै? बड़ नीक कहतौ, हाँ? लोक तारी में देख, तोर के एना कथी लए करै छी से हमरा कह। केना करै छी? दूटा बौ राखबी, तीनटा कथी बौ भरि छी ने? चार चार टा करै छै, एते दुख छै ककरो? रो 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 गाना लगै छौ, मारि शुरू भेलै रे। दो तोरी मना तऽ खेला खा नहि दै छै भरि पेट ओकरा। एकटा आम लेलकै, बाप रे, ई तऽ ते सनकल छै की कहब। अखनी लड़ाइ होइ छलै ना? नहि, नाट जाम होइ छलै अखनी। हमरा तऽ तहिना लगै, तहिना लगै छै। बात चिकनाबैत रहै छी तऽ ओ बात चिकनाबैत रहै छै। दुइटा तऽ भेलौ ने, एकटा के और भाँज करी ने। ए बाप रे, तते हलुक तोरा लगै छौ जे लगबे करै छै। हलुक हमरा लगै छै? तऽ हमे लाबल यौ तोरा एगो, एकरो मोन भेलै तब ने गेला। नहि, और एकटा के मोन छै, करबी तू। हाँ, ठीक है। कहाँ भरि से मार खाओ ओकरा। अते दिना कहै छलै हमरा आइ पेट मे दुखाइ छै, मार काल्हि खाओ डाँड़ दुखाइ छै, जहिया सुनै लगला सब दुख भागि गेलै। देह में भिड़ल है ने? हाँ, ठीके छै। बाबूजी देखू, एके गोर के गलती नहीं छै। हाँ। ओकरो गलती छै। ई जाइ छै कमाई करे ला बाहर, मोगी छोड़ी को अपने पटियाई मन रहे की? छै। डराम डराम चर सुन के ए देलक। तोरे दिसन और करै छौ एकटा तैयो करियै। तऽ ओ एना करै छै। तोरा लाभ देबो बड़ा से फैल जा नहि कान तू। बाप कमे ने छौ पैसा, आम कीन कीन लाब। खेत में धान छै ने? सेब बेच के लाब। हाँ। मुँह मुँह तऽ कहै छौ तऽ वएह वही दुआरे तो आबै छी की करै लए, जो ने दुआर पर या। सब ई चोरी कर कर के ले के चलि जाइ छै। केहन पुतहु सब ई उठा उठा बोझ सब आबै छै घरमे, कोनो चीज नहि रहऽ दै छै। दोकान से सब किछु आम ताम जे भेटै छै, चाउर धान सब बेच के ई बोझ ने सब आबै एकटा बात ओकरा कहबौ। गलती छै, ओकरा ए? छै। एकर गलती छै खाली। गै, ई खाली हमर केना नहि करै छै गलती, तोरा आरके उल्टा दिमाग देखी छौ। मैया हे, हम ई एलियै देखलियै आम खाइत, हम बाप कते रे, एकदम कते नीक से बोलै छौ। नहि छै हमरा, एक टका नहि दै छै। ककर बात पतियेबै, ककर बात? तोरा दै छै ने, सुन ने, तोरा तऽ अपना बोलल से लड़ाइ करै छ, आ तब विष्णुए जी के हनुमाने जी ने चूर दह ने बस। एकरे खेला छियै सब। ए, ओकरा पकड़ के अगर तू बुझै छी कुछो अपन निजेक से रहबै। अखनी कते बजलो से देखली। अखनिये टा बजै छै मीठ। आम ये कर लेलकै, देखी छीन के फेंक देलकै। ए ये नो काहे भेलै हा? करबो कर छौ, डाक नहि खाइ तऽ आम खाइ छौ ई। कथी डाक नहि खाइ छियै? आम जे लाबतै। एगे यामे काठी छै, दुईटा खाइए ला दे देते मारू। काल सब ला खेतन आपके देखता। सबके मुँह छै। एगे फिटिंग फाटिंग शूटिंग साटिंग देखी तऽ दुनू टा के। ले रह। हटले छै। कुरुक्षेत्र सब छै ई सब। गे दुईटा में एकटा खून हेतौ, दुईटा में एकटा खून हेतौ। बदर खसुआ हम तोरा खून कर देबो, तू देखैत रहिए बदर खसुआ हम। सुना ना, तोरा के अपना में कथी ले झगड़ा करे छै? झगड़ा नहीं करे बाबूजी, ई बदर खसुआ झगड़ा कर दे जा जितनिए। हाँ। छौड़ी मोगी का आ नंग ओ नंग करैत रही जा पटिया। देखनी तू कहियो है। रख लिए दाजी कत सियल ई कत सियल है एकटा और क्या कला तब ठीक हेतौ दुनू। तब तोरा नहि करतौ पकड़ो। और पिटम पीट कर नहीं रहबै हमरे हम देख। या एकरा मारू, एकरे एकरा ठीक मारू। हाँ, ठीके छै, पहिले एही पसंद। एही पसंद। बहु करे छै ई आगे। कथी हेतै केकरा? ये अपना में कथी बहु के फैक्ट्री खोलना छै। हमरा कल के बियाह कर लब, लेकिन कहै छी कि हम बियाह नहि भेल छै, हम कुमारे छियै। कुमारे छियै। आब तऽ बियाह तऽ अहाँके भए गेल, आब की करबै? जते धन संपत्ति छै ने ओहिमे से आधा आधा फाँट कर लेबै। अपना में लड़ाई करके कोनो फायदा नहि। ई मुंसा के तऽ भगाइए देलियै, आब जानि कऽ बुझिए गेलै, मुंसा चलिए गेलै आब घरसँ। चल। तब छोड़ू ई बदर खसुआ कमती में हमर।